असगरुआ, ए असगरुआ, कहाँ कोई बजे है? असगरुआ। ओए। ए निया कतनी। ए, ए, नमस्कार मालिक। प्रणाम मालिक। कहलियो कि बैठारी अखन रहै छियै? हाँ मालिक, बैठारिए रहै छी। तू बैठारिए रहै छै आ वही हमरा आदमी के जरूरी है। यौ मालिक, ओना हम कए गो मालिक में खरीद लेली, हमर भर नहीं कोई थामिया। हमरा नहीं बुझाय कि हम हमर भर थामब। कैले हम कैला तोर भर थाम सकबै? हमरा कोनो चीज के कमी है की? यौ हम दरमाहा कहाँ मांगै छियै? तऽ फ्रीए में काम करबही की? नहीं। तऽ हम कहै छियै जे हम काम करबै, हाँ। हमरा ओकर रुपया नहीं चाही। ओकर रुपये नहीं चाहिए? नहीं, जते देर जे हम काम करबै ने ओते देर के हमरा रुपया नहीं चाही, मुदा जते देर जे हम बैठल रहब ओते देर के रुपया लेब हम। उल्टे गपी बजे, हमरा तो कुछ समझ में नहीं अबिया। नहीं। काम के रुपये नहीं लेबी? नहीं। आ बैठे के रुपया? हाँ, बैठारू हम रुपया लेब। ए, ई तो आ बड़ी काम के रुपया नहीं लेब। बड़ी सस्ता नौकर हमरा मिल रहल है। काम के रुपये नहीं लेते तो हम एकरा बैठी नहीं देबै, बैठारी के रुपया लेते तो। यो मालिक, अहाँके तऽ मंजूर है। हाँ। लेकिन हमर सुनि लू विचार। कही ना की विचार। विचार की है, हम काम करब तो एको रुपया न लेब। हाँ। से बात क्लियर है हमरा तरफ से, हमरा परिवारों के तरफ से। जब हम बैठल जे रहब ना तो 1 मिनट के हम 100 रुपया लेब। बैठारी के 1 मिनट के 100 रुपया। हाँ ठीक है। मंजूर है? एकदम बिल्कुल मंजूर है। मंजूर है ना? हाँ मंजूर है। लेकिन एगो हमरा शर्त है मालिक। आब ई बीच में कौन शर्त फेन तोहर ले ले? बीच में शर्त ई चलि आयल जे हम लग से कम से कम 8-10 गो मालिक में जाए से काम कैली, 1 हफ्ता 10 दिन महीना दिन में हमरा निकालि दैया, जेकि हम यही जगह शर्त रखै छी। लेकिन हमरा अहाँके 1 साल के जैसे कागज पत्र करे पड़त। 1 साल तक ले न हम अहाँके छोड़ि सकै छी आ न अहाँ हमरा छोड़ि सकै छी। अरे 1 साल के कथी, तू 2 साल के कागज बना ले। ना ना, 1 साल के बनाओ आ 1 साल जब होत तऽ फेनो 1 साल थैप लेब। ठीक है, होतै। मंजूर है? हाँ, एकदम मंजूर हम है। किनका परिवार से राय विचार कर ले। हाँ हाँ विचार कर ले। सुनू सुनू ना, ओ वाह वाह, एगो काम तऽ भऽ गेलै मालिकके बच्चामे। उह। आय रुक ना, तोरे तऽ जे है से खाना पीना के बंदोबस्त करै छी। मालिक यौ! मालिक। हाँ की? बाहर निकलू ना। हाँ। मालिक, सबे काम जे है से हम खत्म कर देली। अतिबे देर में सब काम खत्म कर देली? एकदम, अपने देख लेल जाओ। कथी भेलै? सब काम कर लेलकै अतबे देर में? फरहर छै ना। हाँ पूरे फरहर छी की बातें छोड़ू, हम तो जे है से कथी कहू। दोसर नौकर भूते तऽ 2 दिन में नहीं होता, ई असगर कर देलकै। मालिक सब काम तऽ भइए गेली, जे है से 20 मिनट से हम जे है से बैसल छी, 20 मिनट के हिसाब बारी करू। आई दीदी कथी कहै छै, कथी के हिसाब बारी कहै छै? उ बात मालकिन यहाँ नहीं बुझबी, मालिक बुझी है। मालिक जल्दी कह जाओ, हमरा बाजार के समय भऽ रहल है। मालिक जल्दी करू, सोचू नहीं जे हिसाब बारी में क्लियर रहबे तऽ ठीक रहतै। हाँ हाँ क्लियर हाँ छी। उहे ना मालकिन, लाओ जल्दी जल्दी। हम सब पैसा दे लेन में किच किच नहीं करै छियै। हाँ हाँ कैला करबै तऽ भेलै ने हिसाब? एक हाँ जी मालिक होते मालिक, हम चलली। 2000? आइए बौआ, 1 दिन भेलै ओकरा काम करै लेल आ 2000 रुपया। बात तेना नहीं है। तऽ काय? बात एना भेल छलै कि हम जे काम करब तकर पैसा नहीं लेब। हाँ? लेकिन हम बैठारी रहब तकर पैसा लेब। हाँ। तऽ 1 मिनट के 100 रुपया लेब। हाँ। तऽ ओते पर बात भऽ के आयल छलै, आ 20 मिनट ओ बैठारी भऽ गेलै। हाँ। तऽ 20 मिनट के 2000 रुपया ओकर बनलै, तऽ 2000 रुपया देलियै। एहनो कहाँ भेलैया? अहाँ कहि दैती हमरा, से हम एना सब बात तऽ पैसा छै। ओ नहि देतियै एको मिनट न तब ओकरा। ओकरा ओहिने देखा काम कऽ 2000 रुपया दऽ देलकै या। अरे बात इहो है ने जे काम करेबे कोन, जते काम कहने छलै सब करा लेल, अथी कऽ देलकै उ। तऽ अहाँ कोन काम करबै ओकरा ओते देर? अच्छा लिअ उ गप सब छोड़ू, आब काल्हि तऽ फेर एबे करतै कि ने? हाँ। जते काम करबे के तते ओकरा से करायब, बुझलियै? एको मिनट बैठऽ नहि देब। एको मिनट बैठा नहि देब। एको मिनट नहि बैठा देब। हाँ, तऽ तऽ पाइ नहि लगतै। पाइ नहि लगतै। नहि लगतै। ठीक छै। ठीक, एके दिन 2000 लगतै फ्रीए में काम देतै ने, एके दिन लेलकनि, छोड़ू। मालिक यौ, मालिक। हाँ, एली। काम तो तोरा पते हो, बहुते काम है। चल। तब मालिक जे काम कहबे हम से काम शुरू करब ना, कहू ना फटाफट। काम कोनो काम ही छै, बहुते काम छै। तऽ चल जे जे देखा दै छियै। काम, चलू। जे काम करबे से करो। ए, नीक से देखा दिअ कनिया। हाँ दीदी, आ आओ। छूटबाक नहि चाही एकोटा काम। हाँ हेतै। आइ तऽ ओकरा पेड़ कराय के देबै। मालिक जी, मालिक। यौ। हाँ। मलकाइन। हाँ। आ जे से सब काम खत्म भऽ गेल। खत्म भऽ गेल। जी, देख लेल जाओ, चेक कर लिए, सब काम खत्म भऽ गेल। सब काम खत्म भए गेल। देख लू ना, जाओ ना मालकिन। कम कम खाली काम है की। मालिक। हाँ। काम खत्म कैला के बाद में 20 मिनट फेरू भऽ गेल, 2000 रुपया फेरू दियौ हमरा। भऽ गेल सब काम? सब काम भऽ गेल छै। सच में? हाँ। भारी पड़ी नौकर हमरा। दिए दो मालिक जी, हमरा फेरू जाइके है, उ न्योता में जाइके है। अहाँ के तऽ कोनो मालिक जल्दी दियौ ना, हम न्योता में जगह भऽ गेलै। लो न्योता में जाबे दियौ हमरा। बात अहाँ केने छलियै ना, तऽ ककरा दियौ? लो जल्दी दी, 1000 जी मालिक, चल ली न्योता में जाइके है। चल। यौ, उ नौकर के कहि दियौ काल्हि से नहि एतै ना, नहि जेतै काम करबाबै के। 2000 रुपया सब दिन दै छै। से कहियो नहि ने सकै छियै। कथी लए नहि कहि सकै छियै से? मुइत मुइत करै है, खलिया कऽ देती भैंसी सब। ये कथी लए एते हँसी छी आ घाम पसीना तरतरायल छियै? आई फेरू जाइ छै मालिक के 2000 रुपया देखी। ए 20 मिनट फेरो बैठारी भऽ गेलै। और फेरू आई 20 मिनट बैठारू भऽ गेलै, 2000 रुपया। अहाँ के दिमाग ना बड़ चलै हब, लेकिन मालिक के बुझि देती कि हम पढ़ल लिखल छी, नेता जकाँ आदमी छी, तऽ मूर्ख नौकर के चपैट लेबै। ए मालिक तऽ मालिक, मालकिनियो जाय उल्लू बनि गेल होतै। ये छोड़ू, खाना खैले छियै? खाना ना, हम गोड़ हाथ धो के अबै छी, खाना बनाउ ना। बनि गेल है। बनि गेल है? हाँ, एना करू, गरमा खाना दै छियै। खाना परसू ने जाइ छै। हाँ, परसि दै छै। आ ओहिमे से 300 रुपया हमरा दऽ देब। दऽ देब। होतै। मालिक जी, मालिक, घर से न निकलिए, 2000 के महीना 60। यो मालिक जी। ए सब या। तऽ पढ़ि काल छै घरे में है। हाँ मालिक, हमरा बुझाइल घरे में छी। आई छलियै दोसर जगह। ए कहलिए मालिक, कोन कोन काम है कहू तऽ। काम तऽ वएह सब है जे हमरा आई ससुराल जाय के, किनका सवेरे जबै। तऽ जते काम काल्हि केलही ने, हाँ। वएह सब काम करे के है। और काम खत्म होय से पहिले तो हमरा के दिया के मालिक काम खत्म होय वाला है। होते होते उहे काम सब। हाँ, हाँ। जी होते। देखियो सार के फरहरी कते फरहर जका एलियै है। बार बार जो अपने टांग राखै छै। आदमी फरहरी रहते के ना, सब के दूटा के हजरिया पबै है ने। हाँ। आई देखियो ना, ओकरा जैसे मतलब मरल हवा नाना से हम भेंट करा देबै। 2000 रुपया जाइ छै लेबिया ससुराल जबै मालिक जी। आई जाइ छै रास्ते पर देबी एक पैक आ तब जाइ छै ससुराल में जबै। हाँ। मालिक सुनू। हाँ। जाइ छै, काम खत्म भऽ गेल आब। काम खत्म भऽ गेलै? जी। अखनी नहि भेलै खत्म काम। आइ मेन काम तऽ अखन बाकिए है। मेन काम रब कते कामे होतै, 4 गो 5 गो काम तऽ कहि देली, बाहर वाला। हाँ मालिक, तऽ कहू ने तऽ हम फटाफट कऽ देबै की। हाँ, औ जल्दिए काम भऽ जेतै, चल आ देखा दै छियौ। आओ जी मालिक, कहू ने कोन काम है। इएह है, अभी काम। आइ सुन। कहू। सीढ़ी है कि नहीं? हाँ सीढ़ी है, कहू ने फेंक दिए। नहीं, फेंके कि नहीं है? हाँ। एहि पर सीढ़ी पर बाट ऊपर चल आ ओतऽ से हमरा लग हल्ला करिहा मालिक यौ, फेन उतरी है तऽ फेन कही मालिक यौ, जाय बेर चढ़िहा जाय बेर उतरिहा तै बेर हल्ला करिहा, जब तक हम नहीं कहब तब तक चढ़नाइ उतरनाइ बंद नहीं करिहा। एतबे? हाँ। एकदम मालिक, होतै होतै की। अच्छा ले शुरू कर। जी। ठीक। हमरा दुइये बेर में तऽ जाइ से मालिक के काने फाड़ि देबै, अपने कथी भेल हो, फेर 2000 रुपया लेबै आ जाइ से ससुराल जेबै। मालिक यौ, यौ मालिक छी यौ। यौ मालिक छी यौ। बाउ यौ मालिक जी यौ देखियौ काम अब आओ हाँ इएह काम हाँ बहुते नीक काम देखियौ ने ओकरा की बुद्धि है आइ तू परेशान भए गेल। आइ बड़ ओकरा फ्री बुझेतै के कि पैसा बुद्धि खाइ ओकरे है कि हमरो है बड़ फ्री पैसा खाइ छै यौ मालिक ओकरे ये यौ भेल नहीं काम खत्म यौ नहीं नहीं अखनी नहीं भेल जाले तक टाइम नहीं पुरतो ताल तक करते रही है बुझ गेली ना यौ अभी कितने देर के बाद ये काम खत्म होते यौ मालिक जाले हम कहबो नहीं ताले तक करते रह चलू आइ समझ में ठेला एकरा कर लैया पैसा ठेकना ओ दादा हो दादा ओ कौन चक्कर में मालिक धदल की हो बा उफ, इधर बड़ी भारी बुद्धि लगा दिल के हो बाबू अब आओ हो दे जान जे रहत तो कमा के खाए घर में गेले अरे बा जा दोसर काम सोचना ही छली ताले ओ भागिए गेलै बड़ फटर फटर कर छलै बड़ ठिठियाइ छली गे ई गे हम न बुझ रहले कि मालिक एते तगड़ा बुद्धि लगा लेती हो बाप कै बाजी चढ़ पड़ा कै बाजी उतर पड़ा से कहू ना आइ हम बुझि गेलियै कि पढ़ल लिखल आदमी पढ़ले लिखले होइ छै आ मूर्ख आदमी मूर्खे होइ छै अहाँ अपने आप के होशियार बुझी छली ना। जे पढ़ल लिखल मूर्ख है आ मूर्ख का दूर पढ़ल नहीं लिखल नहीं मूर्ख है के दुनिया में कोनो गुंजाइश नहीं ए असरुआ अब अब अब। रे काम पर नहीं लिया यौ आ का मालिक। लोक में भाग गेला कहबो नहीं केला मालिक एकरा तऽ एते बोखार से देह तरतराइली जे किछु कहू के नहि यौ मालिक यौ मालिक हमरा माफ कर दू हमरा पूरे देह जाय से बुखार से गरम भऽ गेल है आ एहन काम न देलिया हम तऽ आदमी छी जीनो जे रहती सार ओकरो टाइफाइड भऽ जती यौ मालिक हाँ आब एलो अकल ठिकाना पर जी मालिक लेकिन ओना नहीं होवेला हो कागज तो एक साल के बनल हो ना एक साल तक काम कर ही पड़तो यौ मालिक हमरा माफ कर दू हे, अब हमरा बुते जे है से एना कऽ के एक साल नहीं होती काम ए, पूरे देह जे है से मरि जाए हम एहन काम करते करते यौ मालिक तो नहीं जब ही तो कागज बनल हम जाइ छियौ पुलिस थाना में यौ मालिक यौ ती एकरा माफ कर दियौ मालिक कऽ दू मालिक जेना सब लगुआर सब करी ने ओहो ने इहो करतै काम हाँ मालिक जेना जे लगोर सब जे करै छै देहाती दिहाड़ी पर 500 रुपया हाँ। ओहने कऽ के देब मालिक हम 500 रुपया पर जे है से अपने के काम करो सब काम कर देबै मालिक खेतो जोति देबै सब काम कर देबै दू हजरिया जखने उठलो कते मन लगै छलौ बाप के- तखनी बुझै छली कि मिनट के 100 रुपया एहनो कहीं भेलै जे मिनट के 100 रुपया जोड़ा है एहनो कहीं भेलै जे काम के पैसा नहीं आ बैठारी के पैसा 100 रुपये मिनट मतलब 20 मिनट के 2000 रुपया तू ले छलिए मालिक हम अपना आपके बड़ होशियार रहली समझित लेकिन हाँ हमरा होशियारी सब जैसे निकाल देली जब कलके से पहल के मालिक आब अहाँ जेना मालिक। होते नॉर्मली ओहने काज करते उ तऽ तू हमरा छला के परेशान कर देने हजरिया पर हजरिया लऽ कऽ ताहि दुआरे तोरा हम ई काम देलियौ पूरे पिट्ठी बुझाइए फाट अच्छा ले तबियत खराब हो ने तऽ 500 रुपये के रोज के हिसाब से तू आ काम कर ले काल्हि से आ 500 के रोज भेजो बुझलिए मालिक हम 500 रुपया पर काम करब ठीक। 5 दिन सुस्ताई दू बुखार उखार ठीक हो जेतै आ ठीक है दवाई तवाई के निमन जगह खइहे आ होती ठीक है आ तबियत ठीक होते चल अभी जी चल अबै जाओ हम। जाओ मालिक वाह गे ये बड़ बढ़िया मालिक है देखी एते ओकरा पेरतो छलिए तऽ दुख अपन बुझि गेलो हे भगवान एहन मालिक दुनिया में सब नौकर के मिले चलू चलू घर में चलू चलू यही।